के कहै छै जे फूड क्रेविंग सिर्फ पिज्जा, बर्गर, चाउमीन और पुचका के होइ छै? हम तऽ नहि मानै छी। अगर अहाँ मिथिलासँ छी और मैथिल छी ने, तऽ भयंकर वाला फूड क्रेविंग होइ छै चूड़ा दही के। अब केना से ई कहै छी। हम काल्हि दही पौरने रहियै और रातिमे काटैत रही जखन, तखन जे हम दही देखलियै ने, तऽ ओहो हो हो, हमरा मोन भेल कि यार, चूड़ा दही खैतहुँ, कतेक नीक दही छै। और अपने से पौरल महींसक दूध के दही ने गजब के लागै छै, और अगर बढ़िया से पौरू तऽ तखने मोन भेल। लेकिन रातिमे खाना बनल रहै तऽ खा नहि सकलहुँ। और ओ मोनमे हमरा चलै छलै, यार, दही नहि खेलहुँ। आइ फेर फ्रिज खोललहुँ तऽ फेर हमरा दही नजर पड़ि गेल। हम कहलियै, दही चूड़ा नहि खेलहुँ। तऽ बस नहा सुना कऽ, पूजा पाठ कऽ कऽ आबि गेलहुँ हेँ और चूड़ा दही देख लियौ। चूड़ा दही और साथ में चीनी लेलहुँ हेँ। ओना तऽ हम गुड़ खाइ छी, लेकिन चूड़ा दही में ने चीनी के अलगे मजा छै। तऽ चूड़ा दही, चीनी, अचार। चूड़ा दही चीनी अचार यौ, वाला गीत सुनने छियै ने? तऽ ओनाही तऽ अहाँ सबके भी होइया कि कहियो काल के फूड क्रेविंग चूड़ा दही के? से कहब जरूर। हमरा तऽ भयंकर के कहियो काल के भऽ जाइ छै, मोन हैत। ऊपर से एखन भोज भात ई सब छै ने, और खाना मसाला तेल वाला खा खा कऽ मोन छै एनाही ठंडा ठंडा चूड़ा दही खाइ। अहाँ सबके होइया कि नहि और नीक लागैया कि नहि, से कमेंट कऽ कऽ जरूर कहब, ठीक ने? हम जल्दी जल्दी चूड़ा दही के निपटा लै छी। ठीक, देखियौ केहन लागै छै एकदम चूड़ा दही, और अपने से पौरने छलियै, ताहिमे आम के अचार। तऽ चलू, अहाँ सब अपन ओपिनियन बतायब जे अहाँ सबके कहियो एना भेल है जे चूड़ा दही के मतलब अथी आबैया, क्रेविंग आबैया? हमरा तऽ भयंकर वाला आबैया। तऽ हम ई पाबि लै छी जल्दीसँ। जय मिथिला।